बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल तैयार छी। आजुक दिन हमरा सब यशायाह के पोथी के 28 अध्याय में पहुंच गेलहुँ हैं, अर्थात आजुक दिन हमरा सब 28 अध्याय के अध्ययन आरंभ करब। अध्याय 8 जेना छल वही तरह हमरा लोकनि अध्याय 12 के देखलहुँ हैं। तकरा बाद हमरा लोकनि 13 अध्याय सँ लऽ कऽ 16 अध्याय के देखलहुँ हैं आ तकरा बाद हमरा सब 25 अध्याय सँ लऽ कऽ 27 अध्याय के देखलहुँ हैं, जे विषय वस्तुक अनुसार अलग अलग छल, अर्थात एक दोसर सँ कने पृथक छल। अध्याय 28 एकदम अलग तरहक अध्याय अछि जे अपन बातक बताबैत अछि। एहिठाम जतेक भविष्यवाणी अध्याय 25 सँ लऽ कऽ 27 मे कयल गेल छलैक तकर विषय मे भविष्यवाणी कयल जा रहल अछि। अध्याय 28 सँ लऽ कऽ अध्याय 35 धरि एहि स्थानीय और सामान्य और आसपासक के लोकक के विषय मे बताबैत अछि। ई नव अध्याय 6 प्रकारक के वाचा के विषय मे बताबैत अछि। ई अध्याय भविष्य मे किछु हैत तकरो विषय मे किछु ने किछु बता रहल अछि, अर्थात तकरो विषय मे किछु ने किछु भविष्यवाणी कऽ रहल अछि। ओहि छबो बातक जानै से पहिने ओहि छबो बातक के पृष्ठभूमि के कने हमरा लोकनि देखी आ एहि अध्याय मे वर्तमानक और भविष्यक विषय मे बतावल गेल ओ द्वार थिक। ओहि द्वारिक संबंध मे जे नजदीकी संबंध मनुखक और परमेश्वरक बीच मे बनैत अछि तकरा विषय मे एहिठाम बतायल गेल अछि। हमरा हिसाबे नीक लागत जे 721 वर्ष पूर्व अर्थात 721 ईस्वी पूर्व मे किछु भविष्यवाणी पूरा होइत हमरा लोकनि देखैत छी, जहन राहेल नासोर और असरियाक राज छलाह आ हुनके काल मे लोक दासत्व मे गेल रहथि। एप्रेमक गुलामी अर्थात दासत्व पहिल दंड ओहि उत्तरी गणराज्यक भेटल रहनि। एहि बातक हमरा लोकनि पहिल परिदृश्य मे देखैत छी, जाहि बातक बखान एहिठाम हमरा लोकनि यशायाक पोथी 28 अध्याय के 1 पद मे देखैत छी। घमंडक मुकुट पर हाय जे एप्रेमक मतवालाक अछि आर हुनक चकित आराम लागऽवला सुन्दरता पर अछि, जे बुझऽवला फूल अछि, जे अति उपजाऊ तराईक सिर पर दाख मधुसँ मतवाला कयल गेल अछि। एप्रेम और साइनोमेस उत्तरी गणराज्यक प्रजातिक गोत्रक लेल एहिठाम परिचयात्मक शब्द अछि। हुनका सम्बन्धमे सुमेरी सभक विषयमे सेहो बताओल गेल अछि। एहिठाम शाब्दिक बात थिक, आत्मिक बात सेहो थिक। एहि रूपेँ जाहि बातक परमेश्वर बताबैके कोशिश कऽ रहल छथि ओ थिक कि हमरा सब गोटेके अपन अपन मोनसँ, अपन अपन जिंदगीसँ, अपन अपन हृदयसँ घमंड रूपी बातक निकलबाक अछि। किएक तऽ मनुखके कोनो प्रकारक घमंड हुनका नाशक दिस लऽ जाइत छनि। खूब नीकसँ एहि बातक स्मरण राखब कि घमंड उचित बात नहि थिक। ए प्रेमी मतवालाक घमंडक मुकुट पाँवसँ लताड़ल जेताह। एहि बातक हमरा लोकनि एहि पोथीके अर्थात ईसायाक पोथी तकर 28 अध्याय तकर 3 पद में देखै छी। हमरा संगे देखियो, पद बहुत छोट थिक। ए प्रेमी मतवालाक घमंडक मुकुट पाँवसँ लताड़ल जायत। अहाँ जाय बातक पसन्द करू बा जाय बातक अहाँ पसन्द नहि करू, मुदा जाय बातक लेल परमेश्वर ठाढ़ छथि आ जे बात हुनका पसन्द छनि वएह परमेश्वर करतथि। अहाँक विचारक अनुसार, अहाँक मनक अनुसार, अहाँक ज्ञानक अनुसार परमेश्वर नहि करताह। उत्तरी गणराज्यमे बड्ड ऊँच स्तरक राज्यक स्थापना होइत अछि जे आर ओतऽ बड्ड कोठीके निर्माण कऽ दैत अछि आर ओहिठाम बहुत पैघ पैघ मीनार बनैत अछि। आरम्भिक कालमे ई बात लोकक लेल आशाक कारण छल, लोकक लेल एकटा आनन्दक विषय छल, मुदा कालान्तरमे इएह बात हुनका सभक लेल आनन्दक विषय नहि ठहरलैक। आब आगाँ देखऽ जा रहल छी जे ओहि कथाके बताबैत अछि जे अपन कथाके बतौनाइ ओतेक उचित नहि बुझैत छथिन, अर्थात ओ अपन कथाके स्पष्ट कऽ रहल छथि। तकरा बाद हमरा लोकनि देखै छी दूर देशक न्याय। ध्यान दियौक, दूर देशक के न्याय। आब भविष्यवक्ता भविष्यवाणी कऽ रहल छथि आर भविष्यक दिस अहाँक वा हमरा लऽ जा रहल छथि। ओहि कालमे हैत जे प्रभुक दिनक विषयमे बताओल गेल बातक नीक रीतिसँ राखैत छथिन। ओ अपन बातक बड स्पष्ट कऽ रहल छथि। ओ सहस्राब्दीक राजाक कालक विषयमे गप कऽ रहल छथि। ओहि कालमे सेनाक यहोवा स्वयं अपन प्रजाक बचल लोकक लेल सुन्दर आओर प्रतापी मुकुट ठहरताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकलहुँ हेँ ईसायाक पोथी 28 अध्याय आ 5 पदमे। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे निकालि कऽ देखियौ खोलि कऽ ईसायाक पोथी 28 अध्याय तकर 5 पदके। ओहि कालमे यहोवा अर्थात सेनाक यहोवा स्वयं अपन प्रजाक बचल लोकक लेल सुन्दर आओर प्रतापी मुकुट ठहरताह। एहिठाम भविष्यवाणी के बतायल गेल अछि जे भविष्यवाणी 1000 बरखक राजाक विषयमे भेल अछि। ई तऽ महिमाक मुकुट अछि। ओ अपना आपके अर्थात प्रभु यीशु मसीह अपना आपके बता रहल छथि कि ओहि कालमे हमर अवस्था मनुखक सन्मुखमे कोन तरहके हेतैक, अर्थात परमेश्वरक ज्ञान कोना कऽ मनुखक जिंदगीमे प्रकट भऽ जेतैक। ईसायाक पोथी तकर 28 अध्याय आ 13 पद एहि बातक एहि तरह कहैत अछि, तै यहोवाक वचन हुनका आज्ञा पर आज्ञा, आज्ञा त आज्ञा, नियम पर नियम, नियमोक ऊपर नियम आ नियम पर नियम अछि आ कनेक ओतऽ और कनेक ओतऽ जाहिसँ ओहि पातक लोक खा कऽ पी कऽ स्वयंके तृप्त करतैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि जे नीति हुनकामे छलनि, जे नीति हुनकामे छनि, ओ सभटा बात मनुखक जिनगीसँ गायब भऽ जेतैक, आलोपित भऽ जेतैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि फन्दाक ऊपर फन्दा जे अहाँमे देवल गेल अछि, ओहि सभटा बातक पिता परमेश्वर अहाँक जिनगीसँ हटा देत। सोझ गपमे एहि पदक हमरा लोकनि एना बुझि सकलहुँ हेँ कि जतेक बात प्रभुक दिससँ अहाँक जिनगीमे आयल अछि, अहाँक जिनगीमे भेल अछि, ओहि सभटा बातक परमेश्वर अहाँक जिनगीसँ हटा देथिन। एहिठाम टीकाकार साहेब बाजैत छथि जे प्रभुक महान दास छलाह। ओ कहै छथिन कि अपन आत्माके विनीत कऽ दियौक, अपन आत्माके सरल कऽ दियौक, अपन आत्माके सहज कऽ दियौक, अपन आत्माके मीठ कऽ दियौक, अपन आत्माके क्षमासँ भरल कऽ दियौक, जाहिसँ प्रभु अहाँके आत्माके स्वीकार करबाक लेल तैयार भऽ जेताह। मनक अनुसार नहि, मुदा आत्माक अनुसार चलियौक। मनोक अनुसार नहि, मुदा अपन आत्माक अनुसार चलियौक। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे बहुत ठाम देखै छी। तकरा बाद हमरा लोकनि आर एकटा बातक देखब, ओ थिक यहूदाके चेतौनी। तकरा बाद यहूदाके चेतौनी देवल जा रहल छनि, अर्थात पवित्र लोकक चेतौनी देवल जा रहल अछि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ ईसायाक पोथी तकर 28 अध्याय आ तकर 14 पदमे। एहि कारणे हे ठट्ठा करऽवला यरूशलेमक वासी, प्रजाक हाकिम सब यहोवाक वचनक सुनू। एहि बातक अहाँ एहिठाम 28 अध्याय के 14 पद में देखलहुँ हेँ। इसराइली के उत्तरी गणराज्य में परमेश्वरक न्यायक ओहि काजक जे यहूदाक लेल एकटा चेतौनीक काज करैत अछि, जे दक्षिणी प्रभागक अछि, जे एप्रेमक हालत में भेल छलनि, कथा कहल जा रहल अछि। यरूशलेम आजुक दिन में अहाँ से गप कऽ रहल छथि, काल्हि ओ अहाँक संगे गप नहि करताह। एहिठाम यरूशलेम सँ मतलब इएह थिक जे पवित्र नगर, जतऽ प्रभु के पवित्र पवित्र लोग रहैत छथि, ओ अहाँ से गप कऽ रहल छथि। काल्हि भऽ सकैछ कि ई सब लोग नहि रहतथि और अहाँके ई मौका नहि भेटत। दोसर गप में, अर्थात सोझ गप में, आजुक दिन जे अहाँ पवित्र वचनक सुनि रहल छी, कालांतर में जहन महा तकलीफक काल आबि जेतैक तऽ ओहि काल में अहाँ परमेश्वरक वचनक खोजब और अहाँके ओ वचन नहि भेटत। एहि दुआरे पिताक प्रेम, परमेश्वरक प्रेम अपन लोकसँ ओहि पोथीके लिखैत छैक। कहल जा रहल अछि कि अहाँके वा हमरा कथित रूपमे ओहिठाम जाकऽ ठाढ़ होयबाक अछि जतऽ एहि बातक प्रभु बाजि रहल छथि। सोझ गपमे प्रभुक सन्मुखमे जाकऽ स्वयंके विनम्र करबाक आवश्यकता अछि। यशायाक पोथी 28 अध्याय आ तकर 15 पद सेहो एहि बातक कहैत अछि। अहाँ बाजलहुँ हेँ जे हम मृत्युसँ बाचा बान्हि लेलहुँ हेँ आर अधलोकसँ प्रतिज्ञा कयलहुँ हेँ। एहि कारणे विपैत जहन बढ़ि गेल अछि, अर्थात बाढ़िक जकाँ, बाढ़ि जकाँ जेना विपत आबैत अछि अहाँक जिनगीमे आबि रहल अछि, तहन हमरा लगमे नहि आयत, किएक तऽ हम झूठक शरण नहि लेलहुँ हेँ आ मिथ्याक आड़मे हम स्वयंके नहि लुकेलहुँ हेँ। एहि तरहक लोक जँ छथि तऽ हुनका जिनगीमे परमेश्वरक महान काज हेतैक, आ जँ एहि तरहक लोक नहि छथि तऽ हुनका जिनगीमे परमेश्वरक काज नहि हेतनि। ई मृत्युक संग वाचाक विषयमे बताओल गेल एकटा महान भविष्यवाणी अछि। जाहि बातक अहाँ यशायाक पोथी 28 अध्याय तकर 15 पदमे देख सकलहुँ हेँ। एहिठाम दानियलक भविष्यक वाचाक विषयमे गप सेहो कयल जा रहल अछि, आ जाहि बातक मसीह विरोधी तथ्यमे, अर्थात मसीह विरोधी जे लोक छथि, मसीह विरोधी जे मनुखत्व छथि, हुनका मोनमे एहि तरहक मिथ्यावादी गप ओहि कालमे भरि जेतैक। देखियौक दानियलक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 27 पदमे एहि बातक बड स्पष्टताक संगे बताओल गेल अछि। दोसर गपमे ओहि पोथीमे सेहो एहि विषय वस्तुके एहिठाम खूब नीक रीतिसँ इजोतमे आनल गेल अछि। तैँ प्रभु यहोवा एना कहैत छथि, ध्यान दियौक, तैँ प्रभु यहोवा एना कहैत छथि, देखियौक हम सियोनमे नेबक एकटा पाथर राखने छी, एकटा परखक वाला पाथर, आ ओ अनामोल अछि, अर्थात ओहिमे अति दृढ़ करऽवला नेबक योग पाथर, और जे केओ राखैक ओ उतावला नहि करैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी यशायाक पोथी 28 अध्याय के 16 पदमे। ओ अपन बातक, अपन कथाक अपन स्वरूपमे देख रहल छथि, अर्थात महाकलेशक कालमे अपन ओहि पृष्ठभूमिके राखि रहल छथि, अपन ओहि विहंगम विधाके देख रहल छथि जे विहंगम विधा प्रभुक दिससँ महाकलेशक कालमे मनुख जातिके जिनगीमे होबयवला छैक। स्मरण राखब, एहि देहीके निदान इएह थिक कि अहाँके मृत्यु भऽ जायत। एहि देहीके अंतिम बात इएह थिक कि अहाँ एहि संसारसँ सब किछु बिसरा कऽ आ छोड़ि कऽ चलि जायब। अहाँके मोन नहि हैत कि हम एहिठामसँ जाउ। सोझ गपमे अहाँके एहिठामसँ छोड़बाके मोन कहियो कोनो कालमे एको रत्ती नहि हैत। अहाँ सोचबै जे आर हमरा 2-4 बरख भेटतैत, आर 2-4 दिन हमरा भेटतैत, मुदा ई बात नहि हैत, किएक तऽ परमेश्वरक न्याय आबि जायत और अहाँ एहि संसारसँ विदा भऽ जेबैक। ई काल आ ई समय सब मनुख जातिके जिनगीमे आबयवला छनि। तैँ जे अति दृढ़ नेव अर्थात प्रभु यीशु मसीह छथि, जे बाचाके पाथर छथि, जँ अहाँ हुनका संगे अपन जिनगी बितेलहुँ हेँ तहन एहि बातके भय, एहि बातके घृणा, एहि बातके कोनो एहन बात जे अहाँक मनोके छोट कऽ दैत अछि अहाँक जिनगीमे नहि हैत। जिनगीके नेव, ध्यान दियौक, जिनगीके नेव प्रभु यीशु मसीहके ऊपर राखियौक। आर हम न्यायके डेरौ आ धर्मक संगे ठहरावल जायब, और अहाँक झूठक शरण स्थान ओतऽसँ बचतैक, और अहाँक लुकावल करब, मुदा अहाँक स्थान नहि भेटत। ई बात एहिठाम पवित्र पोथीके एकटा विद्वान बाजि रहल छथिन कि अहाँ झूठक ढेरी पर जायब, अहाँ स्वयंके लुकेबाक कोशिश करबैक, अहाँ झूठक शरण स्थानमे जायब, मुदा केओ अहाँके शरण नहि देताह, किएक तऽ हुनका अन्दरमे एहि बातके सामर्थ्य नहि छनि। एहि बातक यशायाक पोथी 28 अध्याय आ तकर 17 पद सेहो कहैत अछि। हुनका सभक लेल न्याय आबि रहल छथि। हुनका सभक लेल न्याय बड जल्दी होमयवला छैक। कथाक स्पष्टता एहि बातमे हमरा लोकनि झलकि देखैत छी। आ न्यायक दिन अछि आ प्रभुक न्याय शीघ्र आबि रहल अछि, एहि बातक दिस अहाँ ध्यान राखबैक। कथाके सम्पूर्णता, कथाके परिपूर्णता, कथाक सात्विक विधाक अर्पण एहिठाम होइत हमरा लोकनि जिनगीक भावमे देखैत छी। जतेक नीक भाव रहत, एहि भावे अहाँ प्रभुके मना सकलहुँ हेँ, अहाँ प्रभुके रिझा सकलहुँ हेँ, अहाँ प्रभुके अपना दिस कऽ सकलहुँ हेँ। प्रभुके रिझा लिअ, प्रभुके मना लिअ, प्रभुके सङ्गे अपन प्रीतिके बढ़ा लिअ। एहि बातक एहिठाम यशाया अपन भविष्यवाणीमे बाजि रहल छथिन। ओ कहै छथिन कि बड नीक अवसर भेटल अछि, बड नीक काज भऽ रहल अछि कि अहाँके जिनगीमे परमेश्वरक वचनक सुनबाक अवसर अछि, तैँ सुनि कऽ अपन जिनगीके कारथ कऽ लिअ, अपन जिनगीके नीक बना लिअ, स्वयंके प्रभु यीशु मसीहक सङ्गे जोड़ि लिअ। यशायाक पोथी 28 अध्याय तकर 20 पद सेहो एहि बातक कहैत अछि, किएक तऽ बिछौनाक ढंग पसरबाक लेल छोर आर ओढ़ना ओढ़बाक लेल छोट अछि, किएक तऽ ओहि कालमे सब किछु छोट भऽ जायत। आ जँ कहियो अहाँ एहि तरहक बातक देखने छी, जँ एहि तरहक बातक अनुभव भेल हैत, तहन अहाँ एहि बातक अपना जिनगीमे देख सकलहुँ हेँ। एहि बातक हमरा सब एक उदाहरणक साथ बुझि सकैत छी। मान लियौ कहियो अहाँ कोनो सरायमे ठहरलहुँ हेँ, ओतऽ जे खाट अहाँके भेटल आराम करबाक हेतु, ओहि खटिया पर, ओहि पलङ्गड़ी पर किछु बिछावल छल, मुदा बड्ड ओ खोट छल। ओहिमे जहन अहाँ सुतलियै तऽ कखनो अहाँके पैर एम्हर चलि गेल, अर्थात बाहर भऽ गेल, कहियो हाथ बाहर भऽ गेल, किएक तऽ चद्दरि बहुत छोट रहैक बा बहुत छोट छल। एहि रीतिसँ हमरा लोकनि ओढ़ऽवला बातक देखैत छी। एहि तरहे जँ आत्मिक जिनगीमे कोनो बात अहाँके लगमे छोट छिन अछि तऽ कहियो पैर बाहर भऽ जायत, कहियो हाथ बाहर भऽ जायत, कहियो मूड़ी बाहर भऽ जायत। एहि दुआरे अहाँके लेल नीक हैत कि अहाँ अपन चद्दरिके, जे आत्मिक चद्दरि अछि, जे उद्धारक चद्दरि अछि, तकरा खूब पैघ करबाक कोशिश करियौ। ई चद्दरि लऽ कऽ, अर्थात उद्धारक इएह चद्दरि प्रभु यीशु मसीह लऽ कऽ अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि, अर्थात यहूदा प्रदेशके लोकक लेल ई बातक ओ बाजि रहल छथिन कि देखियौ, उद्धारक चद्दरि लऽ कऽ हम ठाढ़ छी, अहाँ सब ओढ़बाक लेल तैयार भेलहुँ हेँ कि नहि? इएह गलती हमरा लोकनि करै छी कि हमरा सब प्रभुके ओहि प्रेमके बहुत अधलाह गप बुझै छी, बहुत छोट गप बुझै छी कि यौ ई बात तऽ सुनैत सुनैत आँखि हमर पाकि गेल आर कान हमर सुनैत सुनैत तंग भऽ गेल, आब हमरा मोन नहि करैए जे एहि तरहक गपके सुनियै। प्रभु अपन लोकक लेल अन्तिम न्याय करताह, इहो बात अहाँ जानि लिअ। आगाँ हमरा लोकनि एहि अध्यायमे देखैत छी कि जे केओ प्रभुके अपन लोक छथि हुनको न्याय प्रभु करथिन। एहि अध्यायके वचन एहि बातसँ आर वचनसँ अलग कऽ दैत अछि। तहन गेहूँक दानाक सदृश अहाँ स्वयंके बुझियौ कि अहाँ अलग कयल जायब, अर्थात जे भूसी अछि से अलग आ दाना जे अछि से अलग कयल जायत। एहि तरह एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ यशायाक पोथी तकर 28 अध्याय आ तकर 25 पदमे। केओ तकरा चौरस कऽ कऽ सौंपके नहि तितर बितर अछि, जीराके नहि पिसाबैत छथि आओर गेहूँके पाँति पाँति कऽ कऽ, आओर जे केओ हुनक निज स्थानक आओर बटियाके गेहूँके खेतक होयबाक नहि अछि ओ बाउग करैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देखलहुँ हेँ 28 अध्यायके 25 पदमे। सब प्रकारे अन्नक दानाके ठीकसँ रखबाक लेल किछु ने किछु जतन करैए पड़ैत अछि। जँ अहाँ किसान छी, जँ अहाँ किसानी करैत छी तऽ एहि बातक ज्ञान अहाँके लग खूब हैत। विशेष कऽ कऽ गामक लोक एहि बातक नीकसँ जनैत छथि कि कोन दानाके हम कतऽ राखबैक आर कोन दाना कतऽसँ नीक रहतैक आ कोना कऽ हम ओहि दानाके सहेज कऽ समेट कऽ राखबैक जे ओ नीक रहतैक। एहि तरह हमरा लोकनि प्रभुके वचनमे छोट छोट बातसँ बड्ड पैघ पैघ बातक सीखै छी जे आत्मिक जिनगीके बढ़ोतरीके लेल बड्ड उचित अछि। यशायाक पोथी तकर 28 अध्याय आ तकर 27 पद एहि बातक सेहो कहैत अछि। दौनीक गाड़ीसँ तऽ सौंफक नहि दाबल जाइत अछि और गाड़ीक पहिया जीराक ऊपर नहि चलाओल जाइत अछि, मुदा सौंफ छड़ीसँ और जीराक सोटासँ फाड़ल जाइत अछि। एहिठाम हमरा लोकनि आर एकटा उदाहरण देखैत छी पवित्र पोथी बाइबिलमे, यशायाक पोथी 28 अध्यायके 27 पदमे। मान लियौ जे दाना जौन तरहक थिक ओहि दानाक दौनी हमरा लोकनि ओही तरह करैत छी आ तकर रख-रखाव सेहो ओही तरह राखैत छी, ई नहि कि जे जकर जोग नहि छथि ओकरा हुनका संगे दऽ दैत छियनि। जँ एहि तरहक काज हेतैक तऽ अहाँ कोनो प्रकारक अन्नक दानाक सुरक्षित नहि राखि सकलहुँ हेँ। अर्थात प्रभुक वचनक प्रयोग अपन जिनगीमे उचित उचित जगह पर करबाक अछि, जतऽ जौन बातक आवश्यकता अछि ओतऽ ओहि बातक लऽ चलियौक। यशायाक पोथी 28 अध्याय तकर 28 पद सेहो एहि तरहक बातक कहैत अछि। रोटीक अन्न पर दौनी कयल जाइत अछि। ध्यान दियौक, रोटीके अन्न पर दौनी कयल जाइत अछि, मुदा केओ तकरा हरदम दौनी नहि करैत अछि आ ने गाड़ीक पहिया आ ने घोड़ा ओहि पर चलैत रहैत अछि, ओ तकरा चूर चूर नहि करैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी जकर जतेक कालक तक विधा थिक हुनका ओतबे काल तक एहि बातक करनाइ उचित गप लागैत अछि। किसान अपन अपन अन्नक कोना आ कहिया आ कतऽ रखताह ओ एहि बातक बड सावधानीके साथ अपन जिनगीमे करैत छथि। एहि तरह बड सावधानीके साथ अपन आत्मिक जिनगीके बचा कऽ रखबाक आवश्यकता थिक। जँ अहाँ ई काज नहि करब, जँ अहाँ एहि काजक नहि बुझब, जँ अहाँ एहि काजक अपन जिनगीमे करैत नहि देखब तऽ अहाँ कहियो एहि बातक अनुभूति अपन जिनगीमे नहि कऽ सकलहुँ हेँ। तैँ हम आरम्भेमे बाजने छलहुँ हेँ जे ई अध्याय अर्थात अध्याय 28 बाँकी अध्यायसँ बिल्कुल अलग अछि। जतेक अध्यायक अध्ययन हमरा लोकनि अखन धरि करलहुँ हेँ। किसान सावधानीके साथ अपन अन्नक दानाके तैयार करैत छथि आ जँ अहाँ कड़ा एहि बातमे रहबै तहन अहूँ एहि बातक कऽ सकलहुँ हेँ। जेना कि परमेश्वर अहींक रीति पर नहीं चलता है, परमेश्वर अपन रीति पर चलता है। जेना अहाँ जाय दानाक लेल जाय प्रकारक दौनीक आवश्यकता बुझैत छी, ओही तरह परमेश्वर सेहो एहि बातक नीकसँ बुझैत छथि। आ जँ अहाँ नरम दाना छी तऽ परमेश्वर ठीक ओहि हिसाबे अहाँक संगे योग्य काज करताह। परमेश्वर अहाँक दौनी कऽ कऽ अहाँक जिनगीके समेट नहि देथिन, अहाँक जिनगीके चापि चुपि कऽ समाप्त नहि कऽ देथिन, मुदा ओही रीतिसँ अपना आपके ओ अहाँक जिनगीमे करतथि। परमेश्वरक न्याय यैह थिक। आब हमरा एहिठाम विदा होइके मौका दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिनगीमे सैत घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।